हेलो बेटा, देखू घर चलि एलियै अपन। चलू भाभी, भाभी बेटा, देखू घर चलि एलियै अपन। आओ बेटा, आओ आओ आओ। जाओ मम्मी ले जाओ बेटा। हम छियै, हम छियै तोहर मम्मी, हम छियै तोहर मम्मी, हम छियै, हम छियै तोहर मम्मी, हम छियै। बेटा, हम छियै तोहर। यहाँ यहाँ छियै अहाँके घर। बेटा सुनू ने बेटा। आओ बेटा। बेटा। आओ, हम छियै। बेटा। आइ तऽ हम छियै, हम छियै। यहाँ छियै अहाँके हम मम्मी। छियै। बेटा। मम्मी, चल खेलौना कीन देब, चल। बेटा, यहाँ छियै अहाँके घर। चल, हम खेलौना कीन देबो। बेटा, भाभी, एकरा नीकसँ राखब की? कते हमर बेटी छै, हमर बच्चा छै, हम ई भोरे ने दूध केरा खाइ छै, रातिके अहाँके ई भात नहि खाइ छै भाभी। आउ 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 बेटा, आउ। बेटा। आउ। जाउ ने, यहाँ छै मम्मी। हम छै, हम छै तोहर। बेटा। मम्मी। जाउ ने, अहाँ लए पप्पा बहुत किछु आनि देबै, बहुत किछु। जे जे अहाँ देखने छियै ने, सब चीज आनि देबै हम अहाँके। जे जे चाही अहाँके, सब चीज। अहाँ सब चाय पी लिअ, आबू। नहि भाभी। चाय पी के जाउ। जाइ छियै की, कनि काम छै। चाय भाभी। पी लिअ। बस रह दियौ, अहाँ तऽ हमर कलेजाके टुकड़ा लए लेलियै भाभी, आओर चाय दिया कहै छै। बस एकेटा हम अहाँसँ निवेदन करै छी भाभी, हमर बेटाके कनि नीकसँ राखब, बुझलियै ने? हमर बच्चा छै, हम बुझै छी कि हम राखबै, नीकसँ राखबै। नीकसँ राखब भाभी। बेटा। आओ बेटा, आओ। जाओ बेटा, जाओ। आओ, आओ। भाभी, नीकसँ राखब। हेतै, हेतै। चलू। हमर बच्चा छै, अपने छै। हम एने खिलौना कीन कऽ देबै, हम अपन बेटाके चॉकलेट कीन कऽ देबै, मेला ने जेबै। एकरा लऽ लेली की? हँ, अपन बच्चा छै ने, आनि देबै। रिया छै ने। अहाँके समझमे अपना सुख और प्यार खातिर पूरा परिवार के बर्बाद कए देलियै। तऽ हम की करतियै? हमरो तऽ चाही बच्चा। अपन बच्चा हम दए कऽ, हम अपन खुशी दए कऽ हम ओकरा खुशी अथी केने रहियै। हमरो तऽ चाही। ई अहींटा के खुशी छी, हमर खुशी नहि छी। एहि चीज के ध्यान नहि दैके अहाँके बस हमरा अपना सुख और प्यार खातिर। हमर अपन बच्चा चाही और हम किछो नहि जानै छी। कुछो नहि जानै छी। जब अहाँ एहि परिवारके सुख दुखमे नहि साथ दैवला छी, तऽ हमहूँ की करबै एहि परिवारमे रहि कऽ? जाइ छी हमहूँ। अहाँ नहि बुझै छलियै जे हमरा भावोके धिया पुता नहि होइवला छै, डॉक्टर कहने रहै। सब कुछ बुझि कऽ, अरे अहाँके तऽ कमसँ कम भगवान एकटा गोदमे बच्चा देलक। अहाँ जानि बुझि कऽ एहि चीजके बिसरि रहल छी। ओकरा तऽ गोदमे बच्चा नहि देतै कहियो। कम से कम अपना बच्चा लऽ कऽ तऽ ओ कम से कम बच्चाके प्यार, सुख, सब कुछ आनंद लेतै। रखू, अहाँके सब कुछ एहि बच्चेमे यऽ तऽ अहाँ रखू, हमहूँ जाइ छी। नहि नहि, हमर गलती भए गेल, हमरा से गलती भए गेल। हम एहन काम नहि करबै। नहि। हम बच्चाके दए अहाँके बच्चा चाही। नहि जाउ, हम दए आबू बच्चाके। बोलो, हमर से गलती भए गेल, नहि जाउ, हमरा छोड़ि कऽ। चलू, बच्चा लिअ आओर बच्चाके लए कऽ सबसँ पहिने हमरा भाय लग पहुँचब, तकर बाद हम एहि घरमे रहब, नहि तऽ नहि रहब। नहि जाउ ने, नहि जाउ, हम नहि। बच्चाके हम नहि रहब एहि घरमे। अहाँ रहू, होली मनाउ, दिवाली मनाउ, हमरा कुछ नहि चाही। हमरा भए गेल, हमरा बुझा रहल यऽ जे हमर कलेजा आ भाई मनवी, तोरा एको रत्ती दर्द नहि भेलौ? एते बड़ा अन्याय करे से पहिने तू हमरा पूछले ने? आ भगवान, माफ कए दिअ, हमर कोनो गलती नहि छै।